ये कपड़ा लत्ता पहिनू ने, चलू ने। कतऽ? राते जे दुनू कोनो प्लान केलिए जे नैहरा जेबै चौड़चन पाबन में, माय चौड़चन पाबन करै छै, चलू ए ने। नैहरा चलि आ के छियै। रास्ता में माय ला एकटा खूब नीक कोरा साड़ी की कर ले लेबै, सुत्ती में। अरे बाप रे बाप। बेसी नहीं, 1000 रुपया में भऽ जेतै, 1000-1500 में। हमरो बाप रे बाप, फुचकी के देखै ले मुंह कत्ती दिन हमर आँखि तरसै यही। देखियौ। ई अहाँ के हाथ कोन क्रीम लगा लियो, फुचकी के जे हाथ लग दियो देखै मे। देखियौ, अहाँ गाम घर में कमाइ छी ने, आ हमर बहिन दमाद जे छथिन, हमरा बहिन के घर वाला से ओ विदेश खटै छथिन, तऽ नीक नीक पाइ वाला के तऽ बुझबे करै छियै, नीक नीक क्रीम पाउडर लगाबै छै। आ सुख के दु देख आ दुख के देह अहाँके एक रंग लागत? ओ क्रीम पाउडर नीक नीक महंगा महंगा लगबै छै ने। अहूँ नीक जकाँ कमाइ खोटाइ लगबै। हमर तऽ कते कोट पेंट आरू टी शर्ट आरू लगा के जेबो ने। चलू ने, चौड़चन पाबनि ओतै मनाबै। एहि बेर भौजियो कहलखिन हँ जे हमहूँ चौड़चन पाबनि करब। मरल तऽ हमरा कुछो खाय ला हमरो। अहाँ की सुनऽ लगलियै कान ठाक कऽ के? हाँ दीदी, आइ दिअ। ए, आबै छी रे ने। ये बुढ़िया मरबो नहीं करै छी, एक दिन मूस के दवाई दऽ दियौ। अनार लगे हाँ? हाथ गोर में पगार लगे। किछु होइ छै माय छै, अहाँ बात नहि बुझै छी। एकटा बात, माइयो जे छै से माय से हम अहाँके कम मानै छी। अहाँके नाम छी ललिया। बड मानै छी, बड मानै छी। गालो ललिए जो गालो आँख से गाल ओकर लाल लगै छै। जब तक ई बुढ़िया जिंदा रहतै तब तक कहियो नहीं बुझाइ छै कि हमरा घर में सुख शांति भऽ सकै छै। हाँ? सुख शांति हेतै, अहाँ टेंशन नहि लियौ। राते प्लान केलिए दुनू साहेब जे चौड़चन पाबन में नहीं रह जायब, अखन तक ले अहाँके याद नहीं है। गोटे ये कोन बेर जेबै? गोटे दिना टन सीना मरि जेतै, दुनू प्राणी राज करबै आ तकर बाद जे छै से हफ्ते में 5 दिन ससुरारि जेबै। अरे खाय ला रे। ओ आबै छी रे ने। देखै छी, मन तऽ करैए कि एकरा ने कहै छै माछ के मोटका मुरै जकाँ घेर देती बुढ़िया के, पट से तोड़ि देती। राति में खेने रही कि नहीं ये? सुनू ने, खाली रात के भात आ तरकारी बचल छै, आलू सोयाबीन वाला। केहनो अरुआइली अरुआइ गेल होती ने, तऽ अरुआ गेल होती तऽ दऽ दै छी, बुढ़िया खा। दे दियौ। हमर घर वाला हरबाही चरबाही नौकरी चाकरी ले के एहन मकाम बनेल, हमरा ये ढाब कुछ खर पात में के फेंक दला। हे भगवान। टाइम टेबुल हेतै तब ने देबो खाना। उठने किया सटा देलियै? हाँ। टाइम टेबुल से पहिने हल्ला करे लगै छै यार। खा ले। अरे हम लोग नहीं छियै रे, हम मैं नहीं छियो। तऽ माय छी तऽ हम की कहै छियौ, नहि छी, लेकिन कनियो छै ने तऽ हमरा पछाड़ी मे एकरो देखऽ पड़तै ने। वएह जनमे नहि रह, वएह लादने रहो पेट में, ओकरे दर्द व्यथा भेल रहे। दर्द व्यथा के पूरी जरूरी छै खाइ अखनी। पूरी खबै? अहाँ कुरकुर कऽ के कह दियौ पूरी। बाते न बुझै छै। चलू लेखो, मरचाइ आरू लेबी, नुनो आरू? नहीं लेबै कुछो। ए चटनी सुनू ने। पीस के दियौ ने, चटनी पीस के। ओ फटला चटनी अथी पीस के दियौ ने। भंगला घैला छै, ओहिमे का पानि नेने आबी। चलू खो। खेबो करतै बुढ़िया तऽ ने। केना के एहन में हमरा ई फुटला कठोत में के ले। आइ आइ में नहीं खबै तऽ अहाँके फुलहा थारी में दियौ, फुलहा थारी में। कठोत में का कोई कोई दै छै माय का खाय ले? माय तोरा हम डीप लव करै छी, डीप लव बुझै छी? डीप लव जब बुझतियै तऽ हमर यहाँ हाल गतियै खर में, ये घर में हमरा हेतियै। गार्डन छै, गार्डन, गार्डन कथी जे छै? भेल तैया से चुपचाप खा। ककरा कहै छै गार्डन? बुझली? आ फरलैंड कुछो ने ये। बुझिते भगतियै। ई जे छै से तोरा माय गे, एहिमे देखी फूल, डमरू फूल, ई तोरा जे छै से गुलाबक फूल। एहन गार्डन में माय बाप के कोई सजा के रखता? आ एतेटा बड़का एहन में के सजेतै? हमरा आर के सुन दे, कान कट्टा छिपा में खाते, तोरा फूल छिपा में देने जो खाय ले। रे ई फुटला ई ये यहाँ लगा के फेंकैयौ। वाला। बुढ़िया के खाय के मन नहीं छै। तोरे कनि भूखल तऽ गवाही गुला राखै खाय। छै तर धरती ऊपर परमेश्वर 3 बतर हेतो, हमरा तऽ इहो कनि भेटलो, तोरा तऽ इहो। तोरो कोइख में देने छौ, तोरो कोइख में पैदा लेने छौ। सुनै छियै ये? हमरा पानि लेने आबै छै। अरे अच्छा, पानि लेने जाओ। सुनै छी बुढ़िया की कहै छै? तोरो कोख में देने छौ, अहिना करतौ। हमर धिया पुता अहिना करतै? हाँ? तोरो बेटा देने छौ। तोरे जकाँ हम अपना साँय के खा के हम बैसल अपना- अरे, रहबै? अरे, अरे। तोरे हम जकाँ अपना धिया पुता के बे लंदन में पढ़ेबे। ए, लंदन? हाँ, हमरा जे छै से ऑनलाइन सिस्टम सब चीज करते, बुझलियै? आ नेट पर हमरा चूड़ा दही भोरे भोर खिएते नाश्ता में, बुझली? तू टेंशन नहीं ले एक रती। ए, खुशिये से गदगद गिरे छै ने, खुशिये से। लंदन में रहतो। हाँ, इंग्लिश टू इंग्लिश कहते, हेलो डैडी, ए। How are you? हमरा ये फुटलहा मदने तोरा तोहर बेटा फूल सोना के थारी में देतो। फुटल जे कना फुटल ले दे, देखी दे चुबती है ना कोने चुबै के छै फुटल। माथा पर। फुटलहा ई लड़लहा हमरा जकरा जे भूख भगवान के लइयो चला दुनिया से हमरा नहीं, जे देखबै के छ तऽ कोनो भाग से हमरा जी हमरा जिया देबह तू तऽ एकर देख लेबै। ना, अहाँ किया नहीं जिया? हमरा दोनों दोनों साइबा के चिबाए आ हड्डी चूसे चल जाब ऊपर पीबू दो फुलवरिया ली। भूख जकरा लगल रहते से 25 टा बहाना छोड़ते, खून चट चट के गे म्याओ। कहै छै भूखल लड़का तऽ गुल्लर खाइ छै। हमरा आरके फेर पाबनि के तैयारी करऽ पड़तै। ए, तोहर भौजाई तोरा माय के ये ना घैला में के ई लड़ला घैला में आ ई फुटलहा कठोर में भाग अरे, एकटा के गला सानि दियौ, देखने एकटा गला रही। गला सानि हाँ, दियै? एकटा गला सानि दियै। बक्सा में से फुलहा थारी सेहो निकाल दियै? हाँ? अरे गला सानि नहि दे ई मुँह। नहि पीबै गिलास में, हमरा नसीब में ई लिखल छलै, ई फुटला कठौत आ ई घैला लड़ला। मगे अमेरिकन स्टाइल में एना का लोटा सिस्टम से एना का ढ ढ ढ ढ धड़क मारना। ए, घैला में। टेंशन नहीं लेने, एते सुख ए दियादी भरि में गाम भरि में रामलाल बरबे सुख अपना माय के कोई नहीं दे सके। गामे टा भरि ने, ए दुनिया संसार इंडिया से लए कऽ नेपाल आ नेपाल से लए कऽ विदेश तक एते सुख ककरो बेटा नहि देने। चलू ने, लेट होइ छै यै। जाइ छियै तऽ हम जो तऽ ससुरार जा पड़ते। सर 10 बेर फोन केलकै, नहीं सर जी फोन करै छै। अरे कहै छियौ की ने की। रह रह रह, अखनी दिन तोहर कुछ दिन छौ, हमर दिन तऽ भगवान कतऽ ने कतऽ हमरे घर वाला के कमेला अर्जला हमरा घर। कते कहै छलै मालिक के एबरी जे छुट्टी दिअ चौरचन पाबनि में, छुट्टिए नहि दै छलै। नौकरी के धमकी देलियै ने, तुरते हमरा दए देलकै गाम। लेकिन जाइ छी माय के कहबै जे माय पुरुकिया कनि बढ़िया से खुआ वाला बना, जे बेर भरि पेट खेबै। लेकिन करबै कि, हमरा पेटे खराब भऽ जाइए। तबो जाइ छियै गाम एबरी भैया हाथ से भौजी हाथ से जे पुरुकिया खजुरिया खेबै ने, आ माय के कहबै जे माय सुंदर से बना। जाइ छियै गाम एबरी। बाप रे, हमरा निर्मली वाली भौजी के देखे में तते नीक लगैत रहे छै, मुस्कुराइत रहे छै, मुस्कुराइत रहे छै। हे कनि माय के गोर लागि लै छी। जाउ ने, 4 बेर गोर लागि लेब, गोर लागि लै छी। ओतऽ चलू, हमरा माय के नीक जकाँ 10 बेर गोर लागब। कहलियै 2 किलो मिठाई नीक जकाँ लऽ लेबै खोआ। कोन मिठाई लेबै? हाँ, क्रीम वाला। अथी वाला कवर वाला मिठाई लए लेबै। हाँ चलू ने। अगर नया मॉडलिंग आयल छै ने। चलू ने। चल। बाप रे, कते नीक लगतै हमर बहिन। रामलाल काल गए, काल गए, काल। कतऽ जाइ छी? टिटही चिड़ै नहि। हमरा लड़ल नहि होइए, चलल नहि होइए, ठेहुन पकड़ि लैए। की खेबै, की पीबै, केना रहबै? हमरा के उठा कऽ ओना कऽ देतै, ओना कऽ देतै? भेल। खाय लए देने छौ से कथी छौ? खाना नहि छै? भेल। ए, नहि चित मानैया, कनि स्टीलो के छौ, सिल्वर के दे ये नहि मन भावैया। वैष्णो लोग छै, खाय लए नहि मुँह मे जाइया। मन तऽ होइए कि बुढ़िया के ने नरेटी चाप के एते मुआ मरिए दे। हाँ? टेंशन ही दूर भए जेतै की सादा के लागी। तकिया से मुँह जाइत दिए, लोग कहते चोर मारि देलकै। सुन। हाँ। नाचे है नहीं दाबी माथ लगे हमरा गोटे। नहि ये तऽ माथ पर लके घूमू ने, छोड़ के किया जाइ छी? भोदरी माथ कांख में बक्सा लऽ लिअ, माथ पर माय के धऽ लिअ। दाबियो दे। हाँ? दाबिए दे। बिलाइ जकाँ रास्ता कटैत रहै छै, बिलाइ जकाँ रास्ता चौरचन ई बुढ़िया पाबनि कटैत जे रहै छै। बुझलियै? हाँ? सब गोरा काम धंधा में अपन लगल हेतै, कोइ ठिना एतै ने, हमरा विचार से दाबिए दे। देखियौ, सासुर के सुख अहाँ ने भोगबै। एना कर ने। हाँ। अहाँ कंठ पकड़ के मुकू, बुझलियै? परान एके रति रहते बचल, एना के धकेल देबै, अपने मरि जेतै। हम अगल बगल में देखै छी, कोई आबै नहि छै। बाप रे, हमरा दाबिए नहिरो दे। जाय के ये, की करू नी करू, समझा बुझा दियौ नीक जकाँ, लास्ट बेरा चल। मगे हमरा आर के जाइ छियै, देखैत रहियै घर आरू। अरे हमे मरै छियै, तोरा आरके जाइ छी, की खेबै हम, की पीबै, कतऽ की बात? रहबै? की बात, की बात, की दिक्कत छै से कह। ई पिलुआ फड़ल छी एहिमे कि गोबर छी जे नहीं घोटाइ छै? कनिया वैष्णो लोग छै नहि छी चले फूटल छै तोहर नखड़ा हम 6 महीना से देखै छु कि एते नखड़ा नहि कर आ नखड़ा जे करै छी ने हमरा विचार से जहर मारू खा के मरियो जो शांत भए जायत हमर कलेजा ठंडा होत। अपना शौक में परान छै परान वाली नहि छै। परानो त्याग देबै नहि होइ छै मरल। जवान जोहान छै एक रति नीक नीक बातचीत करै छै, ससुराल के बारे में बातचीत करै छै, कनि रस आबैत रहै छै, तही बीच में डब सीना बोझ दै छै। ससुराल के बात बजै छी सबसे जानमे न रहो अभी ने पैदा फेर कहि दै छी ने, हमरा माय के बारे में नहीं बाज सकै छै। एकरा माय के बारे में नहीं बाजी ना। नहि बाजै छी। हाँ तो ले ने चुपचाप खो, हमरा आर के जाइ छियै तोरा लाथी ने नेबू ने से जिलेबी ने नेबू खो। सबसे लेने जिलेबी? हमरा कनि तीनो थारी छौ सिल्वर या दे खाय के मन नहि छै। धसैया। भूखा लड़का तऽ गुल्लर खाइ छै, ई बुढ़िया बियान छटले या बियान, हाँ बियान छटले। ना गे। ई नहीं ओ खाए लागे। वो नहीं खाए। हरा ना। आब हमरा हमरा तामस उठल ये। चौरचन पाबनि छै उपासे कए ले बुझली, ठीक रहतो सेहतो के लागी उपास बढ़िया। का लिया आ नाइत के दामाद के अर्घ द देबे बुझली, ये अर्घ? बात चलिए। अर्घ कहै छै चांद उठा बाबा दे। के हाथ उठबै छै की एहन दिन तोरो देतो ईश्वर गोसैया फेर ऊपर। कहि दै छी, फेर कहि दै छी हमरा पर हमरा ना ककरो लके जोरी लगा से पहिले कहि दै। देखले हे तामस दुनू प्राणी के उठ गेल छै से बात तू बुझ ले। लाज नहीं होइ छै जहर माहुर खा के मरि जैता। आब ई उम्र में लोग के आदमी मरे छै त गरामे आदमी की करै छै, जहर माहुर खा लै छै, फसरी पर लटक हमरा जाइ तऽ छै, मन होइ पाछा छै कि पाछा चलि जाइ एकरा छै। बोरा में का बन का बड़का पहाड़ पर से खसा दीजिए चलि जाइत रहतै किलोल करके वहे चलि जाइत रहतै। बचले छी। नहीं मारी छोड़ दे, छोड़ दे, नहीं मारी। वहे बचले छी एकरा। भैया सोच हो ना। हे भैया ई की करै छौ? की करै छौ? खाय ले देने रहियै तऽ की करै छौ? खाय ले देने रह कह। ई गड्डी के गड्डी नोट जे भेजलियै तोरा दुनू के इएह सब करे दुआरे हैं? भात नहि छै उ, तरकारी नहि छै उ, तऽ एकरा की करियौ? सोना के भात बना के दिया? ई अरिया होइ छै भात एहिमे हौ हैं? एहिमे पानि देने रह हमरा माय के। तऽ घैला मे का पानि ठंडा होइ छै की? आ ई थारी? थारी लगा परसै छलियै। थारी परसै छलक? झूठ बजै छ हे भौजी, ई की करै छलै हमरा माय संगे? हमर माय किया कनै छै? हट की बोलो माय, तू चुप तऽ की बोलो गई? सान सिलाने देखो। तऽ की देखली देखली करै जे करै जे छै। तू उठ ना तू पहिले। चलू ना। खा पी के मोट भए गेल छै, आब छोटका बेटा के आँखि लगला दी के देखबै छै। चल सुना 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 भैया सुना। सुनू ना, बड एते एते जे रुपैया भेजलियै गड्डी तोरा इएह सब करे दुआरे, माय के दुख दै दुआरे। अब माय के की करिए, पैसा के माला बना के पिन्हा दिया गड्डी वाला। आइयो चौरचन पाबनि छलै आ तू सब ई तैयारी कतऽ के भेल छलक भैया? तू सब ई बक्सा पेटी लऽ कऽ ई सब ससुराल ससुराल जाइ छै। इएह दिन देखै ले तोरा जनमोल कमे जे तू सोचने तऽ ओकरे पेट से जनमल छ, साउस के पेट अहूँ के से जनमेले छै तऽ माथ पर लके घूमू ना। तऽ घुमबै नहि हमर माय के। शरीर लके घुमतै। तऽ तोरा कतऽ गेलै विवेक विवेक? विवेक ककर नाम छै रे? विवेक ककर नाम छै? विवेक बुद्धि कहलियै। बुद्धि करै जे हे देख ले, हे देख ले, हे देख ले। हाँ तऽ की छै? मोन कहै छै तोरा हम कंठ पकड़ि के तोड़ि दिअ भैया, लेकिन तू तोहर छह तोहर तोहर इज्जत करै छियै, एकरा तऽ हम किछु कहिए नहि फेर सकै कहि दै छी छियै। मुँह समार के बाजू। हमरा जे कहै छी कहै छी एकरा नहि किछो कही, मुँहे सम्हार के बाज, नहि तऽ बात टेंशन चलि जेबौ। टेंशन चलि जेबै। हाँ। उठ तऽ की कहलकौ तोरा? तू कह तऽ बता तऽ तोरा कते दुख दै छलौ से टोप कह। लके ओते उड़ा देते की चल कहल? चल छोड़ि दियौ। चलो बात हमरा फुटला कटोत में धसै नहीं है वैष्णो लगवा काटी उठे। तऽ रोटी कही बना देला, भात नहि खेबी तऽ डट सुल। ए डट सोल भारी बाटी ई में देखक एकरा तऽ पेट ई नहीं बड़का भरल। मकान में तू सब रहै छ, हमरा एहिमे निकाल देखक तऽ एहिमे कबाड़ नहि खिड़की नहि, ताहिमे हमरा माय के देने छ। 10 दिना भेलै एने नहाय छै, देह भभकै छै, देह एने घर में ठीक रहतै ना। ओहि पेट से तऽ तू ने जनमल छ, भभकले वाला से ना। आ तू जनमल छी तऽ जो तऽ ओकरा एसी में करा दे। ओते ज्ञान के बात नहीं बाजू। तू कान तऽ नहि माय, तू नहि कान बुझली ना। लेकिन दही ने पतियाबै छै केहन के मारबो नहि एक एक्शन एकटा दांत के तोड़ि लियै दोसरो। तू मार भर फेर कहि दै छी, फेर कहि दै तू छी। मार भर। सुन न एकरा महिला भऽ हम छोड़ि दै छियै, भौजी छ तू तऽ भाय हमर छ हैं? हमर कनिया के चिन्है छी? तोरा कनिया के चिन्है छी? छी। की छै तोरा कनिया? ये। तखन से देख तू चुप देख मरि जेतै मरि जेतै। अरे नहीं जाने से ही बुरा है। देखी। जो ए, तू तोरा अखनो दया छौ दिल में जे तोरा एते मारै छौ तकरा पर के एते दया करै छै अबे बाप अबे मरि गेलियै गे मरि गेलियै गे उठ ना ने तोरा संगे ते ई अगे ई हाथ पकड़ गे उठू ना चलू ना तोरा तू तू मरी तोरा एते मारला पिटला तू तऽ तेहने छौ ओकरे में लगेले जाइ छौ जकरा एते गंजन करते से तकरा पर एते दया करै ले अगे मेगा जोगी गे ओ ए, सुन मर गेलै मैं मरि गेलै मे चलते तोरा चलते देख कर ओकर के हमरा घर वाला कहा के भाई तोरा संगे तोरा के जीके दया आबै छौ एते तोरा संगे तऽ जुल्म कर जाते में तू एते करै छौ। ए भैया सुन ल की कहै छी और कहियो ना करबो हमरा संगे नहीं ना करबो मार लगलै ए, रुका भैया रुका ई टूटि गेल भैया ई टूटि गेल चलो हॉस्पिटल में हम तोरा बना दै छी हमर मारे के मोन नहि छलो भैया बुझल लेकिन तोरा के करतू देख के हमरा मारऽ पड़ल तोरा माय के एखनो ममता कते छै तोरा प्रति चल डॉक्टर लग ले चल जल्दी तोरा घर में हम जाइ छी तोरा घरे पर आ समझा दिए ककरा अरे मुन माया जी का सना पुता जी का सना गए ना अब सात जना मौरा अपने कर दे भगवान घर में दर्द तोरो में भेलै तेने दर्द एकरो में भेलै। ए, तो ओकरा ने सोचबाक चाही जे एते तोरा संगे जुल्म करै छौ ई भोज एना करै छै खाली मौगी केलकै नहि करे जे जे करे भोग काल्हि ओकरो कोख में धिया पुता हेतै ओकरो संगे एनाहिए करतै केहन मोन हेतै भैया तोरा से कहत हैं? की भव वही लड़की हमरा सन के गाम बर्बाद कर देलको परिवार के छोड़ कहियो देलको कोनो भाई में भेल रहो कहियो कहियो बजे चले अरे बगला रे चल तोरा हम डॉक्टर से इलाज करा दै छियै वाह मैं वे एगो मैं अरे रे भैया सासुर जबक नहीं गो फुचकी के बड़ा याद अबै छलै जबक भेट करै ले कहियो ना बाबा जनम ना भौजी मोन ठहियाल सबसे पैघ तो अहीं छियै आब जे कहियो हमरा माय संग एना केलिए तऽ सबटा दान झाड़ि देब से याद रखब अरे बगला हॉस्पिटल ले चल पहला रे लऽ चलै छै भैया लऽ चलै छियै नमस्कार दर्शक भगवान और सबके परिवार में अगर एना एना है छै ने तऽ एना नहि करू नहि तऽ ककरो दाँत टूटत हाथ टूटत मुँह कान फूटत हमरा भैया जकाँ आब गलती नहि करै जाइ जायब देखै छियै हमरा भैया के स्थिति